कहलियै जितिया पाबनि छियै, सब अपन बहिन आरके जितिया पाबनिमे माछ लऽ कऽ जाइ छै। हमहूँ जाइ छियै ललिया दैयाके माछ दऽ आबै छियै। पबनी केने रहै छै, सहल रहै छै, ताहि दुआरे लेलियै गऽ 5 किलो माछ। एकेटा माछ 2.5 किलो छै। बुझा पड़ै छै इएह घर छियै गऽ। ला ने एक गिलास पानि ला ने ये, बाप रे बाप। रुकू ने, ठंडा पानी नहि ने पियके के छी, ताहि दुआरे कनि सुसुम कऽ दै छी। लियौ, पहिने से मन ठीक बुझाइए? हल्का अखनी कनिए खेलिए ये। रौद में जे काज बाप रे केलिए बाप, ने। कुंडा मारे जो कहाँ हंसता गेलै। शरीर में एक रत्ती डाइट दै छी तू कहियो? ये तऽ अहाँ चटनी भात पर चोट मारै छियै तऽ हम की करू? आँ? सब दिन भरि राति भरि दिन डाइट तू नाश कऽ दै छी हमर। डाइट दै छी डाइट? लोग कोबी आलू तरकारी सजमनि बैगन हरा हरा सब्जी देलक घर वाला के बना कऽ। सब किछु करै छी आ तैयो अहाँ चटनी खेबे करै छी। तऽ कहू, नून मिरचाई के चटनी भात, भात आ दालि तरकारी केतनो खबै, ओहि पर नून मिरचाई के चटनी जे सब दिन चाही, आ ओहो एक एक लोहिया। टोला पड़ोसा में भैंस गाय माल नहीं लगे छै, ककरो दूध आनि के एक गिलास के देबही से नहीं छौ। ये अपना तऽ माछ आबै छौ, कोनो से माछ आबै छौ किलो के किलो, हंसूत दै छी। कहीं घर वाला बढ़िया रहतो तब ने घर वाली बढ़िया रहती। एतऽ तऽ जहिया से एलियै तहिया से जे नैहरा में खाइ छलियै ओकर तऽ कहै छी कनौसियो नहि खाइ छी, लेकिन चलू, ओहि सबसे कोनो बात नहि। है भैया हो। हाँ, नहि सुनैत रहै छी। ये माँ के रुका रुका, पहिले गोर लगै आ छी। नीके रह, नीके। बैसल। पहिले ई माछ ले रह। रखा ने, रखा माछ लखे। हाँ हाँ हाँ। कहै छै जहिना रोगी का मन भाव तेहने वैद फरमाव। एकरा कथी? बैसा ना तो, रखा ना हो। रख। ओना तऽ भरे भर माछ के दर्शन होइ छै तऽ कहाँ दना कहै छै शगुन बनै छै, मर जीते फक फक करै छै। अपने पोखरि मे अपना मारल पकड़े हाँ। से रहलैया दीदियो ओतऽ आ दै छी। सबके दऽ एलियो आ कहलियै ललियो दैया के दऽ आबै छी। माय बाबू सब नीक छी? हाँ, सब ठीक छै। हाँ? सब गोटे ने कुल खुट में राड़े चंडाल छौ। देखै छौ, मेहमान के तबियत खराब छी, 2-3 दिन रौदा में जे काज करे गेलखिन। ई जे फक फक करै छै, एकरा जे काटबी एकरा दर्द नहि हेतै? एकरा धिया पुता नहि छै? जितिया पबनी छी, एना कलनी बेसाउ घर में तऽ पहिने कहि दै छी। नीक बात कहना से कला। आ जितिया पाबन में माछ नहीं होतै, की कहै छै, नुन्नी साग नहीं होतै, मरुआ रोटी नहीं होतै, दही चूड़ा नहीं होतै, तऽ होतै की से कहियो पहिने। जितिया पाबनि में जे माछ मांस नहि खाइ छै से जितिया पाबनि नहि बनबै छै, नहि बनबै छै। आ ये तऽ पाइ से कीन के कोनो आनलियै या? हाँ? मतलब फ्री में तोरा अलकतरा भेट जेतै, रोड के खोखर के लान भी खाय ले बड़ जवाना। भाई के सामने हमरा एते बेइज्जत कर रहल छी। की जते हमरा माय के कह जे दैया के यहाँ गेल रहियो माछ लेके देने, एना मेहमान बजै। मायो तऽ तेहने स्वरूप ने खिया छौ। कथी कथी बजै छै ग? आँय? जा दो, तबियत खराब छी ने मेहमान के, चिड़चिड़ाइ छै भैया। तऽ पैसा चिड़चिड़ाइ छै तऽ दबाई करा ने दही। अच्छा, एकरा अलग करा खा, ओतऽ कुल्हा ले ले जा, कुल्हा ले ले जा आराम करै एकरा। छियै। कथी के हालत छै रे रामलाल? कते सुंदर आँखि छै, कते सुंदर मुंह छै। रामलाल। एना देखियौ तऽ। माय, गोर लागै छी। माछ भैया हमर लऽ के एलै। से गोर लगत तू। बाप रे भैया हो। हाँ। ई कथी छियै रे? कते देर में पहुंच गेल हुआ, जिंदे छी हो? हाँ, चिन्है छै, मारलियै आ सबके दऽ एलियै ग। रे रामलाल, बस ई की छियै रे ई रे? एकरा यहाँ जुड़ै छै, यहाँ जुड़ै छै एकरा से। पोरको खिना अहिना दूटा बड़का माछ लए लेलका चलि एलै। पाबन के दिन छी तऽ अरे कोनो पाबनि छियै। बेटी के पठाओ। सुन ने, कहियो माय बाप के मन इच्छा भेल जे समधिन हमर दूधा धारी वैष्णो छै, कनि एक मटकुरा दही पौर दै छै, महींस बियाइ छै एक तऽ नहि कमंडल दूधे दए दै छै। देखियौ। आ 5 किलो चूड़े कुटा के दए दै छै, जितवाहन के चढ़तै, माछे चढ़तै जितवाहन के। असगर माय की की करतै? नहि नहि, केना कहाय के उठबै छी, महा लगैत रहै छै तऽ कहिया एको चूरू दही कहियो देखलियो हन? आ, ओहि बीच मे नहि ने मिलल छलू ग। महींस बियाले तऽ भैये तऽ लऽ के हमरा सुना ने बा, ककरा इच्छा नहि होइ छै हमरा पुतोहु लए यार कहियो चीम में दूध लए के कि दही लए के एलियै हमरा? अरे ना देखी तऽ। नहि देखी तऽ पहिले जहिना अंतर अपना चाह लए के। धिया पुता के लोग पालै छै तऽ केहन देहगर दसगर छै, हाँ यार, केहन मोटायल सोटायल छै, आ तकरा काटि कऽ कुल्हा पर के चढ़ि गे बेमानी गे। एकर दी दरेक नाम के चीज नहि छौ गे, एकरा में जान नहि छै गे। सब एकरो भगवाने पठेने छै, कहू दुरो ने भगवान। हमरा सोझे मने कहू ने जे न मरुआ माछ करना जितिया पाबनि। जितवान बाबा की कहलको जे माछ के अनका जान के अनका जानवर के काटि के कुटि के दलमा के कोड़ में खाइय से कहना छै। एते लोग दुनिया नहि में कहना माछ छै। मरुआ करै छै, माय हमरा के मन बुड़बक के छी हम। बुझाबै छै। ना, हाँ आब सार एलै ये दुलरुआ सार। की लए कऽ एलै भरि अंगना मचे खोचे अरे सुन। निपलू पोछलू चढ़ा बढ़ा मचा खोचा चीज लए कऽ आयल दूध दही लए कऽ एबे ने करी। अने सुन, नहि मन रहै तऽ कीन के खा लेतै गऽ। आब कनिया तोरे भरत किया तू चुप न हो। देखै छी केना कखन कीन कऽ खायल हमरा बनबै खेल तब देखै छौ ने खैता ने तू बढ़ तऽ की ओतना टार रहै। सबसँ नमहर माछ लऽ गेलियै, सबसँ नमहर माछ। जतेटा अपना जे ततेटा माछ लए ओहि से भारी तऽ माछे छै वजन। उठाबह ने कते छी। ओना रख, देखै छी रे हम बैसलो दरागी आदमी। अरे सुन, एकरा जे छै से माछ मांस खाइ छै, आब खा दै जहिया एकरा मन से टूटि जेतै तहिया अपने छोड़ि देतै नहि ये? से बात नहि ने छै रे। दिना में जे दिना में हम खाइ छलियै जे ओते खाइ छलियै। साखर छै तऽ हम कहाँ रोकै छियै जे नहि ले दे, खो। ले दे, ले ले दे, दे, मुँह आबै छै पक पक हमरा अंगना मे नाना एलै अनकर जान परान लै ले रे। इएह काम छियै पार पर पाबनि मे। तऽ काटि के नेने आयल छियै आरी लऽ कऽ। ककरो जान के चुप ना। करै छै हमरा और अंगना। कहियो कोरबे में बीतत हे भगवान, रहे हे भगवान। जान गे। यो भक्ति चुकलै ने तब आइ पक पक आई करै छै। के बनेला अनजान। अरे बाप रे बाप, हे भगवान। एकरो बहुरिया एकरो धिया पुता कानैत हेतै। यदि हम जाइ अहाँ छी एना रहियै, बहुरिया धिया पुता। भरि पोखरि ताकैत हेतै एकर एते लोक बच्चा, सोचतै तऽ सोचबै। एकर माय बाप भरि पोखरि हड़बड़ाइत हेतै जे दुइटा हमर कतऽ चलि गेलै। हे भगवान। कहियो कोरबे में बीतत रहे रात गे, आय के बनेला हमरा तऽ छोड़ दहो ना हो। अनजान। ओ तऽ जरल पर के जाय। सीताराम सतगुरु, हे सतगुरु। की भेलै भैया हौ, क्या कानै छ? प्रेमी प्रेमिका का जान खतरा में छै रे। कोन प्रेमी प्रेमिका? माछ प्रेमी प्रेमिका छै, सुनियौ ने। सारी एलै माछ लए कऽ पोखरि मे मारे के जितिया छै हमर बहिन के। नीक भेलै फेकना लैला या मजनू एके सिरहो जे। हाँ जेतै। लैला मजनू छियै? भेलै की एके दुनू भाय छै, दू एके सिरौनी जा रहल छै। रब फक फक ने करै छै। बनाया तुझे मेरे लिए, रब्बा तेरे लिए। अगे ले जो हमरा लऽ सामना जाउ से ओकरा, अगे बढ़िआँ हमरा से एकरा मसाला तसाला हे तेल भगवान। लगा के पहिले तऽ एकरा बढ़िआँ से धोअ। हाँ। बुझलियै? हाँ। बढ़िआँ से माछ आ भात बनाउ। हाँ। लए गे, माछ मरुआ लोक खाइ छै ने गाय जितिया मे? हाँ, कहि दियौ। खूब खाइ छै। कहलकै जहने ही हूँ तहने हूँ, जहने मन बैठला दिन तहने लए कऽ कुटुम आयल। कखन एलियै अहाँ? होतै छै कुटुम। चल सुन, कुटुम एकरा के फैकल्टी के भेल, अपना के फैकल्टी के, चल खा दे, आब खाइ छै तऽ हेलो। खा दे। रामलाल, हाँ। एहन काम सब नहि केना चाही। आ तोरा की भेलौ जे एते हवा छोड़ै छी? ओकरे बसात लागि गेल छै, देखिए के गैस्ट्रिक जोर भऽ गेल हमरा। हाँ तऽ चीजे छै तहिने जाइ छियै हम ओना देखबै। आब ओकरा सब हम लगब, आब एते एते लाभ नहि। खा दे, खा दे। छोड़ि दे। खा दे। दूर भए जेतै। हाँ, दूर भए खेतै राक्षस। बाप रे, गे, माछ देखै मे कते नीक लगै छै। नीक तऽ लगै छै आ सुरैत कते छै। हमरा मने जे पिंजरा मे केकरा राखी। अच्छा खा दे, पर पाबनि छै, हम खा दै छियै जितिया पर हर हर खटखट करब। दोसर दिन से ओकर खा जदी लए कऽ एतै तऽ अंगना मे हम हर माद उठा देबै, हर माद हम। उठा एहन दियै। चीज सब लए कऽ एतै। दया गई कहै छै कथी से जितिया पाबनि मे धिया पुता अपन घर मे रहै छै, बुझलियै? ना करै छियै नीक जकाँ माछ खाउ लिया तऽ। नहि खेबै, नहि खेबै। दू आदमी छी, देवर भौजाइ छी, जाइ छी कते कुटुम, नहि खेबै। यौ सार जी, रुकि जाउ ने, खाइए लेब। नहि नहि नहि, बेर भए जाय, नहि खेबै हम। बहुत के फोन कर दिया। भौजी, भैया हो, गोर भौजी। लागै छियौ। जल्दी बनाउ, हम नहा के अबै छी, बढ़िआँ से एकरा बनायब। बौआ, काल्हिखन तऽ हमरा पबनिये भऽ जेतै, आइये भर दिन भर रात खबै से। काल्हिके लेल हम थोड़े सधाबैके बचऽ अहींके देब। पड़त से, बुझली? ठीक छै, सधा देबै, बुझलक? बनाउ जल्दी।